अहाँ सबके बहुत बहुत स्वागत यऽ हमर मुनचुन डिजिटल चैनल पर। अहाँ सबके आइ हमे मतलब यूट्यूबमे केना वीडियो अपलोड करबै सेकंड पार्ट छी, अहाँके सब देखै लए खोजि रहल छी। चलू अहाँके हरेक प्रोसेस करिके हम अहाँ सबके देखै छी। ओहि प्रोसेसमे अहाँके केना अपलोड करबै, की करबै, हम देखै छी। अहाँ एतऽ तक देखने छलियै अपलोड की छै, केना अपलोड ओके करना छै, अहाँके देखा रहल छी। हरेक प्रोसेस वाइज करब। अहाँ सबके अगर कोनो एहन तरहसँ समस्या छै तऽ हमरा अहाँसँ डायरेक्ट अहाँ सब मेल करू, या तऽ हमर फेसबुक पेज छै मुनचुन डिजिटलके, ओहिमे मैसेज करू, कमेंट करू। ओहिसँ अहाँ सबके हम एनी टाइम सहयोग करैत रहब। और हम हरेक प्रोसेस कर आजकल तऽ हमर बहुत एहन साथी सब छै, कोइ कलाकार छै तऽ कोइ बहुत किछुमे दक्ष छै, ओहो सब मतलब एहि लाइनमे जुड़ल खोजै छै, ओ केना पैसा कमेबै यूट्यूबसँ कहिके, ओहि रीजनसँ मतलब अब अहाँ सबके मतलब हम अहाँ सब जना सेहो ओहि अनुसारसँ कमाउ कहिके, ओहि अनुसारसँ जे छै जे छै अहाँ सबके देखायल चाहै छी। हम चलू हम वीडियो डेस्कटॉपमे रखने छी, हम अहाँके वीडियो डेस्कटॉपमे छै। चलू हम अहाँके देखै छी, देखिए वीडियो छै फर्स्ट पार्ट छै। चलू हम एकरा ओपन कर लियै, चलू अपलोड भऽ रहल छै। देखियौ अहाँके फर्स्टमे अहाँके भए गेल टाइटल की रखना छै, जेना how to earn money, how to earn money in YouTube 2018 Maithili language, Maithili part 1 कर ली। ओकर बाद अहाँके डिस्क्रिप्शनमे देना छै, डिस्क्रिप्शनमे how to earn money tutorial part 1 होइन, पार्ट 1 भऽ गेल ई हमर। ओहि अनुसारसँ आओर कथी कथी की छै ओहि अनुसारसँ देना छै अहाँके। चलू ओहि अनुसारसँ देना छै। टोटल अहाँके 5000 वर्ड तकके छै। टाइट अहाँके जे मेन टाइटल छै ओ अहाँके 100 वर्ड तकके छै। ओकर बाद अहाँके मेन आओर एकदम ध्यान रखैवला चीज छै टैग। टैगसँ अहाँके की होइ छै, आओर साथी सबके मतलब सेम सिमिलर वीडियोमे अहाँ सबके व्यू हैत। टैग सपोज अहाँ देखियौ हम करै छी how to earn money, मनीके हम टैग दऽ देलियै। ओकर बाद आओर एहन तरहसँ जेना हाउ टू अर्न मनी मतलब से ई सब एहन टैग होबक चाही जे अहाँके मतलब सर्च करैत वीडियो उठाके अबक चाही, अनुसारसँ उठाके। आओर एकर टैग आरके लेल अहाँ सबके मतलब ई चीज सब थाह नहि रहै छै केहन टैग, ओकर लेल हम किछु सॉफ्टवेयर सब रखने छी, ओहो सब अहाँके अगला वीडियोमे बतायब। चलू अहाँके एक बेर देखाइए दै छी हम। देखियौ चलू अहाँके हम देखा दै छी। सिम्पल छै, ओहि तरहसँ एकदम सॉफ्ट सिम्पल। ओकर हरेक हम प्रोसेस अहाँके बतायब केना करबै की करबै, अहाँके ओकर लेल बहुत सॉफ्टवेयर छै। आब अहाँके देखा दै छी। चलू हमे देखियौ एतऽ केना हमरा टैग लेना छै। सॉरी, चलू अहाँके देखा दै छी। देखियौ सबसँ पॉपुलर एलै। ओकर बाद अहाँके एहि अनुसारसँ छै ठक ओके कर लियौ वीडियोमे। आब एकर डिस्क्रिप्शनमे आबि गेलै। देखियौ एहिठाम ओकर हरेक डिटेल एतै। रुकि जाउ, अहाँके हरेक खुलि रहल छै, कुछ टाइम लेतै। एहिके अनुसारसँ ओकर हरेक डिटेल सब आबि जेतै। खुलि रहल छै। देखियौ यहाँ बीड I Q के सॉफ्टवेयर छै, अहाँके ओ हम अहाँके दऽ देब, सिखायब केना प्रोसेस छै। चलू देखियौ एते एते अहाँके एते देखियौ एते टैग छै। अहाँके अनुसारसँ ई टैग छै, हमरा टैगके एहिसँ कॉपी करि लेना छै। चलो एहिसँ देखियौ खुलि रहल छै। ओहि टैगके जमे क्लिपबोर्ड कॉपी टू क्लिपबोर्ड करना छै। या फिर हमर अपन माना छै हम एहिठाम पेस्ट कंट्रोल भी से पेस्ट कर देना छै। जम्मे चलि एलै टैग वर्ड 533 टैग वर्ड भेलै। आब ओहि अनुसारसँ अहाँके चलू हम किछु एहन तरहसँ 500 मात्रे वर्ड तक राखि सकै छियै। तऽ ओहि अनुसारसँ हमरा आब अहाँके उड़ाना तऽ किछु छै अहाँके हम ओहिसँ उड़ा देलियै। आओर ओकर बाद हमर ओ अपनो रखऽ पड़तै तबे हेतै। अनुसारसँ चलू राखि देलियै। अहाँके टैगो भऽ गेलै, भऽ गेलै बेसी हमरा नहि रखना छै। ओकर बाद अहाँके ट्रांसलेशन ओतऽ रखना छै। मोनिटराइज अहाँ सबमे ई चीज अहाँ सबमे अखनी नहि आयत, किएक तऽ अहाँ सबके मतलब अखुनका रूल अनुसारसँ 10,000 व्यू होबक चाही तब अहाँमे एक्टिव हैत। ओहि अनुसार हमर अहाँके हमर रूल अनुसारसँ बहुत ओहि कारणसँ अहाँ सबके टाइम लगत। फिर भी मतलब हमर एकटा देखायल हमर प्रोसेस अहाँके एकटा देखायल किछु हमर ऑन छै, लेकिन ई चीजके अखनी अहाँके नहि आयत। 10,000 व्यू प्लस हैत तबे आयत। ओकर लागि ओकर की प्रक्रिया छै से अहाँके बतायब। चलू ई चीज अहाँके एडवांस सेटिंग मिलत। एहिठाम अहाँके इंटरनेट के जे इंटरटेनमेंट एजुकेशन की छै, हमर एजुकेशन सम्बन्धी चीज एजुकेशन देना छै। यहाँ अहाँके लोकेशन कतऽ छै, जेना एशियाके के देलियै, एशियाके के अनुसारसँ एलै। ओकर बाद अहाँके एहिठाम डेट औजका रिकॉर्ड डेट एकदम देबऽके चाही जे अहाँके कॉपीराइट वाला समस्या सॉल्व करैके लेल अहाँके काम लागत भऽ गेलै। ओकर बाद बस अहाँके भऽ गेलै, ओहि हिसाब सेव करना छै। आब किछो छै नहि छै, ठीक छै, ओहि भऽ रहल छै। अहाँ सबके बेसी टाइम नहि लेते हुए अहाँके सजिलो है कि काम अहाँके सब देखा रहल छै। चलू 2 सेकेंड भऽ रहल छै। अहाँ सब हमर फेसबुक पेज छै ओकरो लाइक करू, शेयर करू, हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब। अहाँ सबके लेल एहन एहन मैथिलीमे आओर वीडियो हम बनायब, अहाँके हरेक प्रोसेस सब बतायब अहाँके, मतलब हम एनी टाइम अहाँ सबके लेल हाजिर छी। अहाँ सब चलो ये 95% 95% भऽ गेल। एहिसँ प्रोसेस डन भऽ गेलै। एहिसँ अहाँके थंबनेल चललै, एहिसँ अहाँके थंबनेल्स। आब अहाँके थंबनेल चाहिए देखेतै, थंबनेल्सो अहाँके एकदम जरूरी चीज छै। की छै थंबनेल्स कहिके ई चीज सब चीज अहाँके डिटेलमे बतायब एहिसँ अगला वीडियोमे। अहाँ सब कमेंट करू ओकर लेल आओर वीडियो चाही कहिके कि की छै अहाँके मोन नहि पड़ल की छै, जस्ट कहू, अहाँ सबके ओहि अनुसारसँ अपलोड करब। एक वीडियोके लेल अहाँके थंबनेल्स एकदम जरूरी चीज छै, जेना देखै आब अहाँके नीचाँमे ये थंबनेल्सके आबि गेलै, क्रिएट थंबनेल्स, एहिमे भी करिके अहाँ सबके करना छै। चलू हम अखनी अहाँके ई चीजसँ ई सिलेक्ट करिके एहि अनुसारसँ एहि अनुसार सिलेक्ट भऽ गेलै। ओहि अनुसारसँ अहाँके ठक देखियौ अहाँके भऽ गेलै प्रोसेस डाउन चीज करलियै। ओकर बाद अहाँके पब्लिश करू, पब्लिश। Thanks for watching. अहाँ सब सब दिन एहने वीडियो देखिके सहयोग करैत रहब और अहाँ सबके लेल आओर वीडियो बनाबैके हमरा प्रेरित करू, ओकर लेल कमेंट करू, शेयर करू, चैनलके सब्सक्राइब करू। धन्यवाद।